नदी में नहा सुना लेली, कपड़ा सब चेंज कर लेलिया। आब जाइ छी मौसी घर, आराम से खबै आ पहिले आराम करबै, ताहिके बाद बातचीत करबै। मौसी, भैया। कनिया छा, मौसी कहाँ है? माय के मन खराब हो गेल भैया। मौसी के मन खराब? हाँ। कहाँ है मौसी? या सुतल। मौसी। भैया, एने नहीं आथिन ना, हम छुआ जेबै। हाँ, बात तो सही है कही छा। मौसी, कथी भेल है? बहुते सीरियस है गो my. आब अहाँ अयलियै तऽ रहू। हम तो रही ला अलियै कनिया, आ मौसी के देखै छी हालत खराब, तऽ कथी भेल है? पहिले तऽ हमरा उठलो नहि होइत रहै। आइ रहबै तऽ खानो सब बना देबै आब। हम खाना बना देबै? कैला कि माय कोमा में चलि गेल है, हम ओहि से उठू लन ओहि माय के। ओ बाप, हम तो एलियै रहला खाही चलते तऽ हम घर से भागल छलियै। अब की खानो ये हमरे बनाब? बना देबै ने भैया। कहलियै कनिया, अभी तक कुछो हो कि नहीं खाइला? भैया, कथी कहू। खिचड़ी बनौने छलियै माय ले, वो खिचड़ी सटि गेलै। जाउ ने भैया, खाना बना लेब, हमहूँ खा लेबै, अहूँ खा लेब। अब हो जाऊ, हम खाने बनबा, अहूँ खा लेब, हमरो खिया देब। बाबा, बुझाया भगवान ने दुख लिखने। हम नहीं रह भैया, बल्कि बातो तात सुन के घर ही ठीक छलिया। भैया। आय। जाउ ने, बना देबै। अभी इनका पानी पी लै छी। ओ लोटा में नहीं लू ना, उ लोटा नहीं लू, माय में पेशाब करे। सारे घर में पानी और नसीब ना है। हम नहीं रुकबे घरे, जेहन रह, कतबो खराब है या बढ़िया है, घर वाली घर वाली होई, अपन घर अपन घर होई। कनिया, हम अभी छी मौसी ला कुछो लिया नहीं सकलिया। हम अभी छी चौक पर से। जा भैया तऽ चलि गेलै। के की जाने गेलिए केकर बेटी उठ के चलि आयल हमरा घर में। तार के हमरा जब पहले रहते पता कि एहन नटंकी बाजी तऽ हम बियाहे नहि करैतियै अपन बेटा के। केना केना के पेट चलाबै छी हम अपन से हमरा पता चले। घरो बाली अपन नहि रहल। अहाँके कभी तो गेली प्यारो से बाजला तऽ हाथो घड़ी मुटेमे बजैत रहल। घरवलाके तऽ कोनो वैल्यूए नहि, कोनो इज्जते नहि। जे है से हाय लड़ाइन, छोटी बहुरिया, छोटी बहुरिया। ए। आय, अच्छा, हाँ। बैसू ने, बैसू। कैला हम बैठू? आँय, एको रत्ती शरम लाज नहि होइया अहाँके? हे हे, कैला एते झरक के बात बोल छियै? झरक के केना ने बजतै ये? शुरू शुरू में हमरे बड़ बदमाश। अखनी पुतोहुआ के अहाँ ओना करै छियै, झगड़ा लड़ाई करबै या ककरो से ककरो बजबै या एको रत्ती शरम नहि? झगड़ा लड़ाई हम कहाँ के उस करै छियै? अहाँ नहि करै छियै, उ बेटी के बिगाड़ैया। ना भाई, ओकर बात कैला करै छियै भाई? एक नंबर के ढाई लोलो है। आगे तोरा घर में खाली खाइए ला झगड़ा होइत रहे, कथी होइत रहे गई? ओ जेठकी भौजी भीन भऽ गेल है नै? भीन भऽ गेल? हाँ। हाँ, तो वही लागे हल्ला होइत रहे का। ओ हाँ, खाली झगड़ा होइत रहे, खाली खाइए ला कहैत रहे, ओन्नी से ला भात, ओन्नी से चाउर ला कहैत रहे। ओ जेठकी भौजी काम करऽ नहीं इच्छा है, ताहि दुआरे ते खाइ पिए ला झगड़ा होइत रहे घर में। ओ कैला? ए, बेसी नहि बाजू हमरा। जहिया हम कहियै जे घर में सुतले रहैया ये बैठले रहैया तऽ हुरपेट हुरपेट के मारऽ लए जाय। उहे तऽ अभी भोगि रहल छियै। हाँ, तऽ भोगू। आ कैला छोरी से तरकारी छलियै मंगने? भूख लागल छलै ताहि। हाँ, तऽ करम में छल आगि लागि गेल, कहितियै ने जेठकी के बना कऽ देत खाइ ला। धन के एकटा बेटी यऽ से बाप के दुख बुझै। अहाँ सब थोड़ा ही बुझबै साँझ के दुख। ए, बड़का दुख बुझऽ वाला आदमी है ई, जेना हमर दुखी कते बुझ। तऽ कहाँ अबै छी कोनो बात कहै? कथी हम कह, एगो बात पूछै छी, जहिया से भिन भिनाउज भेलैया, दुनू छौड़ा अलग अलग भेलैया, कहियो घर ने चूल्ही ने आँचो पजरल? की जाने गेलै पजरे कि नहि पजरे। हम जब भी अबै छियै घर में तभी मोटकी धम दूसरी के देखै छियै हठो घड़ी सुतले रहै। आ छौड़ा कतऽ रहै नहि रहै कोनो था पता नहि। आ ताहि पर से उसार भोकाल, की जाने गेलियै। ओ आब नहि चलाए धुक्की पेट में बुझाए दर्द करे भगवान। 2 दिन भऽ गेल खाना कैला। दादा हो, कोन पाप लागल, कोन पाप लागल से अपन घर छोड़ि के मामा गाम गेलै। मामो गाम उहे हालत, मौसियो गाम उहे हालत। अच्छा, छौड़ा कथी करत? गाम गमाइत घुमैया। पहिले गेल हमरा नैहरा, तब हमर बहिन गाम, तब अपन पीसी गाँव, कतऽ कतऽ घूम फिर करैया। आ दिल है कि मानता नहीं। गोरकी, तू घरे जो तऽ। केला रे? हम अपन खेत बटबै छी तऽ केला जे घरे? आइये, तोरा केला कोई घरे जाय लागी? हमरा की पता केला के घर जाला रे। जो ना तू, हमरा रविता से कनी काम है। वाले सब छौरा के एकरे से काम है। कथी काम हो तोरा हमरा से? बिंदु, जो ना तू। केला रे? हम केला जे घरे रे? तो कौन जरूरी रे? आ हम कहै छी, अहाँ चोरनी पुतोहु कयने छी आ अहाँके बौआ चोरबा, अहूँ चोरबा। कैला? आ चुप। चोरा कऽ अहाँके पुतहुआ आबि कऽ हमरा घरके खाना खाइए तहियासँ अहाँ माँगि चाँगि कऽ, भीख माँगि कऽ हमरा बेटीसँ, पुतहुआसँ कहि कऽ अहाँ चटै छी। तऽ भिन कैला भेली, कैला भेली? उहे तऽ कहै छी, आब जे भेलै से बिसरि जाउ बात आ सब कोई एके जगह रहू ने, हंसी खुशी मिल के रहू ने। ओना नहि रहब। कैला? एहि जेठकीके मारि कऽ भगा, अपना अठीबाके दोसर बियाह करा, कमौआ लड़की लाउ जे हमरा मन पेटमे रहे तब। आ नहि भगेबै तऽ हम जिंदगीमे कहियो मरि जेबै से मंजूर, ताहि हम एक नहि होबै। सझिया साँझ काज बड्ड खराब। कते नीक तऽ है, मात्र खाली दिमाग के कनि ढाई लोलो जकाँ करे। तऽ दिमागके सर्विसिंग करा दी। केहन केहन बाइक बिगड़ै है, ट्रैक्टर बिगड़ै है तऽ लोक सर्विसिंग करबै, आ मौगी बिगड़ि गेलै तऽ सर्विसिंग नहि होतै? आगे काला मिर्च, तोरा एक चोटी कहै तू बात नहीं बुझै छी। घरे जो ना तू। कोई भाई घरे गेलै रे? वही बात तोरा हम ओहि दिन समझा देन छौ 50 दिना त दिमाग नहीं खुजे, दिमाग नहीं खुजे है। कथी कभी जल्दी कही त मुंह पकड़। रबिता। कथी? तोरा बिना नहीं जीव। तोरा लगे ते मार खाइ छी, माया नहीं लगे। हाँ। केना कहते सर्विसिंग कतऽ हो जा? ओकर छोटकी बहिन अठीबाके साहेब, ओकरासँ अठीबाके बियाह करा। ओए, तऽ तुम तऽ सौतिल भऽ जेतौ। तऽ की भऽ गेलै? बियाह होतै तऽ हम अहाँ केकरोसँ करबै, हमर सौतीन नहि होतै? हमरा तू जिंदा रह देबे तब। कैला करऽ के विचार है? नहीं नहीं, केना करिए? बाजू। ना। कोनो बात नहि, अहाँ बाजू ने, एके बाजी पीली मनमे अहाँ से कहि दिअ। देखियौ, अखनी फाटल छै, बियाह करऽ के मन करैया। की कर छी, लेकिन अकेलापन भऽ जाए ने तऽ मन करैत रहे बियाह करे के, लेकिन करऽ के मन कर। हाँ हाँ रे मरकी वाला, तोरा हमरा छै तोरा करऽ के मन करे। आब तऽ घर वाली ओही भीन ला तो भीन के लागी तो राड़ के ले जेठकी के पक्ष में रहले हैं। बियाह करबे तो टंगरी पकड़बे आ सीधा वो धार देबो से कोई दै छी। हमारे टांगा टूट। उठ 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 उठ। से बात का कहली कहली? हैं? चोरा चोरा के भात खात खात पेट भरबे नहि करैया आ बियाह करैया बियाह। हम बेटा के बियाह ला सोचे छी, अपना बियाह ला सोचैया मरकी वाला एक बित्ता कहीं के। नहीं करबे, ओनाहिते करबी। ओना तऽ कहलियै ना। हाँ, नहीं करबे। हाँ, सोचबो नहि करू, मरि जायब राम राम करिते, कलकतिया वाली कलकतिया वाली करिते मरब। गया ते नहीं पिटना हमर जान हमरा के। मरकी वाला, अत्ते तो मार खेले चप्पल जूता लगे तैयो तोरा जान मरकी वाला क्या? अरे, तू ओकरा से बड़ प्यार कर छियै। काला मिर्च बाबू, तो तोरा कोई पूछे नहीं हो तो तू कला कबाब में हड्डी बने। हाँ, हमरा नहीं पूछे ना। सुन ना, सुन ना, सुन ना, ओहि दिन के बात बिसरि गेली। जो ना हम तोरा लगी बाबू ने हम सोना नहीं मर बनाए रे हम की ना कहै कथी खाना बने छी नहि कुछो के छलैया जे छलैया सही के पुतवा चोरा कऽ खा गेली। आब जाइ छी कहलक जे डोका लबै छियै, डोका के तरकारी आ रोटी कर। एक बाटी हमरो पठा दे। तैं जाउ ने मारि कऽ लाउ ने। मारल होती तऽ हम थोड़ा कहती। हँ तऽ नहि होत। आरो कथी ला रहियै काल्हि खुना ई सारा दिन? चुम्मा मांगे ले। ई मुँह ने कोना हम अबैया मारते मारते अखन तऽ हम ढहुए सरका देबऽ हम। चुम्मा दिए चुम्मा। मोर की वाला दे रे बेटा, दे रे बेटा, मुंह पर छोड़ दे मरना है आ टांग पकड़ के दूसरा वाला चीर सही बात कर। टांग नहीं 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 गए जान गए गए हमर टांग चिरा जतौ तऽ के तोरा लाइन मारतौ गे? वही लगी तो तोर टांग चिर छियो जे तो हमरा लाइन में कोई कोते थुथुर है ओते मारे छियो, अकल ठेकान पर नहीं अभी आओ मोर के चल ना चल बाबू चल गे, बड़ थुथुर मोर के।